सुनै छियै? क्या हुआ भाभी, खाली चिल्लाते रहते हो, हम हर वक्त चिल्लाइ खाली छियै, झगड़ा करते हाँ? रहते खाली। अहाँ जे घर घर में रहने से भी तो भी प्रॉब्लम है, बाहर जाओ तो भी प्रॉब्लम है। हर वक्त खाली झगड़ा ही झगड़ा ही करते हो। कभी तो मान लिया करो कि मैं आपकी ननद हूँ। कते मानब? नहि छी, नहि छी तऽ पूजा करी। हाँ, भरि दिन यहाँ बैसल छी महारानी जकाँ। भर दिन हम क्या महारानी के जैसा बैठ के रहते हैं? की करै छियै अहाँ? घरक काम की करै छियै? हाँ, दूगो बर्तन धोइ दै छियै, दूगो कपड़ा धोइ दै छियै, दूटा कखनो लोक खाना बना दै छियै। अहाँ तो बना के तो दियो। हाँ, तो मैं कपड़ा भी धो के दिया, बर्तन भी धो के दिया। बड़का बाहर तोड़ देलियै। मुँह लगा हमरा संगे, मुँह लगे। हाँ? आपसे मुंह लगाना तो बेकार ही है। मैं जा रही हूँ घूमने के लिए। हाँ, तऽ अहाँ जाउ, जाउ, नहि तऽ घुमै लए जाउ। जाउ, जाउ, मुँह जाउ घुमै लए। कतऽ जाइ छी? जाइए घुमै लए। हाँ, तऽ आबे, जल्दी आबे। घुमैके लेल जाइए। भरि दिन खाली घरमे बैसल रहैए। ओ दूगो की बर्तन धो दैए, कखनो कखनो खाना बना दैए। तू कखनो ओकरा देखऽ चाहै छी? हम नहि देखऽ चाहै छी। आ हमर माय बाप रहतै तऽ जे छै ओकर इएह दशा रहितै। हँ, तऽ कतौ ओकरा बियाह करा, मनसा कतौ ओकरा भेज। तऽ करबेबे करबै, नहि तऽ लड़का कतौ फ्रीमे भेटै छै? हमरा कतौ ओनाहिते हमरा भेटै तऽ छै? नहि हेतौ बेटा संग, हमरा नहि हेतौ रहल। देखी। ई हमर ननैद नहि, हमर दियादनी भऽ कऽ ई हमरा अपन मत गे केने। कथी कहै छौ गे? धिया पुता छै हैं? धिया पुता छौ तऽ तोरा लेल धिया पुता छौ, हमरा नहि, लेल तोरा लेल धिया पुता सियान छौ। छौ, तोरा हँ, लेल हमरा सियान छौ। लेल धिया पुता नहि यऽ, ठीक छै ने? अहूँ नहि बुझै छियै धिया बाजी करै पुता। छै। जखन अंगनामे रहै छौ तखन जे छौ ओकरा गारि बात दैत रहै छै, नहि बजै छौ, कथी बजिए? हँ, तऽ देबै ने। हँ, ओ कथी लए हमरा देबही गे? संग, ओ हमरा संग करत शौकीन वाला अथी तऽ हम करबै शौकीन ने। वाला कथी कऽ मारै छौ, पीटै छौ? हमरा ऊँचा आवाज कथी बात करै मारत? छौ? हमरा कथी साथी मारत? की हँ, लेल मारत? तऽ तहिया हम नहि ओकरा अथी कऽ देबै? हँ, तऽ तू कऽ देबही तऽ हम छोड़ि देबौ तोरा? हँ, तू हम कऽ छोड़ि देबही देबौ? तऽ हम छोड़ि देबौ। सबटा मनसा तू चढ़ेने छी ने माथ पर मे। नहि चढ़ेने तऽ रही तोरा माथ पर चढ़बियौ, मे। तोरा ठीक छै चढ़बियौ, ने? बुझलियै? हँ। तोरा चढ़बियौ, मारऽ लगबो मौगिया, बुझले ने? मारऽ लगबो। एतेक घर मे एकटा सबके बात लेल बता। करी धरी ताहिके बादो। काल्हि भने तऽ चलि जेतौ। चलि जेतौ तऽ तू ननदके कनी याद नहि बजेबो तू करबै कनी तैयो नहि हँ। एतौ। हरो ननैद हम तऽ रहै छै करबे ने। करबै, हमर तऽ बहिन ये, हँ, बुझले? तोहर बहिन छौ, ननैद नीक रहै छै तकरा लेल लोक कानै छै आ एहन ननैद के लेल नहि। गै, बुझल ने? अपना जगह एहन देखै छै, ननैद अपना के लेल अपन नहि नहि। देखै छै? की अपन नहि चालि देखै नहि देखै छी? छै अपन? की हमर चालि मे की छै रौ? ला, ला। की छै हमरा चालि कखनो मे? बुझलियै हँ? जखन नहि छै माय छै तऽ कखनो हमरा आबि हँ, तऽ जाइ। माय नहि छै तऽ तू बुझही ने, तू बाप बनि जाइ ने। हमेशा जे छै माय बनिए, तू दोसरके बाप बुराइ बनिए। करैत रहै छी। हँ? ओकर बुराइ करैत रहै छी दोसर तऽ लगमे। करबै ने, करबै नहि तऽ? हँ, तऽ करबही तऽ मुँह तोड़ि देबो। हँ, तऽ मुँह बुझलियै? तोड़ि देबही मुँहके ने सी देबो। तऽ हम बहिन के चाप चढ़ा के मारि देबो, ठीक छै ने? नहि रहबही ओकरा से तखन जरै चाप छै चढ़ा के ने, मारि ओकरा से जरै छै। हँ। पूरा घर घरारी बेच कऽ तू ओकरा जरै बियाह छै करबै ने। और धूमधाम बेच से। रही ने, बुझले? भीख मांगि कऽ करिया, बेच कऽ करबै तऽ भीख हमरा केला कोन मंगबै गे? काज? सब या बेच ककरो लेबै, संगे बुझले? भगा दही, हमरा कोन काज य? ककरो गे, संगे मुँह भागि सम्हारि कऽ बाज। तू मुँह मुँह सम्हारि कऽ बाज, बाज, ठीक छै बुझले ने? ने? नहि तऽ बहुते गारि देबो बर्दाश्त तोरा हम, केलियौ। बुझले? गारि दै छी। अपना बहिन से बियाह हँ। करऽ से पहिले तोरा अर्थी हँ, उतारि देबो हम। तोरा बेसी पावर हो गेलै। भैया भाभी राखै। माथा पर चढ़ी और ककरो बहिने नहि छै। ठीक। ई मनसा हमरा जतेक पेड़ैया ने ततेक अथी हो गमे आर काहे खातिर गोर लागै छी? कार्तिक गोर लागै छी? हँ? शादी कर लियौ। ई दोनों शादी की है? शादिये करै लए गेल रहियै रे यार हम। एतेक बाद हमरा की कहले जाइ छी घुमै लेल। हँ, मनसा के आब हेतै आब। हे मनसा, कथी छौ? आइ निकल ले बाहर। बात तो सुनो तो चैनो नहीं रहल। आइ हम ने बात सुनबो, भाय के कहिना चैन भाइये ने माथा पर पैसे नहीं रहो। कथी छौ गे भूखी? हाँ, देखी ने, देखी ने, कथी छौ मूवी देखी ले। हम सब शादी ले दस पैसा। शादी। चुप, कथी छै गे? कथी शादी लेबही? करके आए। तोरा चक्कर में अखन जे छै हम एकरा बात कहै छियै। ले। हैं? तऽ अतऽ कथी ले, कथी ले, कथी ले ले गे? हाय हाय, पहले तू हमरा अच्छा, तू इसको के छी? तू जे कलिन बियाह एत लोग के न तू के छी? मैंने हाँ? मैंने बोला था ये शादी के लिए। तू ने बोल, बापक लगा छो। तोरा चक्कर में एकरा हाँ, 10 टा तू जे कलिन बियाह कतक छी रे, कतक छी? कैले आके भोज करबे दूसरे की? गांव हैं? का है। दूसरे गाँव है, दूसरे गाँव का है। ओ जखन कहै छी तखन भैया ओ हल्ला ना चाहे जो आता के ले ले गे। एतऽ कोनो एतऽ हम दुनू बचपन से प्यार कर छी। है सार के बच्चा, बुझले? हाँ, तू है सब सीधा चल। कतऽ कथी ले? सीधा चल, कथी ले? निकल, जल्दी निकल। यहीं पास में मंदिर में शादी थी। हाँ, ई छैहे कुलक्ष्मी छै है तू। अपना घर के नहि लऽ गेलही? कहै छलहुँ ने। अपना अपना घर घरे ले गेल छलै, मम्मी पापा नहि रखल। एतऽ हम सब राखब, हम सब राखब। चल, जल्दी तोरा निकल। कहै छै कुछ दिन रहने तोरा कहै छलै कि भैया के लिए। बात कर रहे हैं। नहीं करने रखते। कुलक्ष्मी के रह दियौ है जो हमरा घर से घर कुछ से दिन रहने के लिए दे दीजिए। जे गेला कि नहि गेला? मनसा और माथा पर चढ़ाही। तू शांत और रह। चढ़ाही माथा पर। कुछ दिन रहने के लिए दे दीजिए ना। कुछ भैया, दिन कहाँ भैया, जाऊंगे? कथी ले रखबो रे? ओहिके बाद हम सब चल भीख मांगि कऽ रोड तू पर जो हमरा मरि इज्जत जइहे। रखल है। रोड पर मरि जइहे हम दुनू। तोरा हम कहै छियै बहिन, हमरा एहन बहिन छै जे ककरो नहि छै। कन कटा कटा चलै। कुलक्ष्मी नेता कतौ बियाह कर कर लेला उड़हैत ई सब निकालतै कि हम फांसी लगा के मरी?